कते दिन तक पड़ल रहब आँय? पेटमे अन्नके दाना नहि हवे, एनामे काम होतै? रमोल वाली बात बुझि जाउ ने। हम नहि सुनै छी, बहिर भऽ गेल। मेला तऽ लोक ओनाहितो देख सकै छै ने, जरूरी थोड़े छै जे नवके साड़ी पहिर कऽ होइ। कैला बहुते हमरा खायवला है। अहाँ एगो नीक नुआ नहि हमरा कीन दिअ सकै छी? नहि कीन दिअ सकै छी तऽ नहि हमरा टोकू। हम अपन पड़ल छी भुखले, अहाँके कथी जाइ है? कऽ के खाउ गऽ। अहाँ नहि खायब तऽ हमरा घोटायत जे हम कऽ कऽ खा ले जाउ? आँय, उठू ने, बात बुझू ने। कहि दै छी, हमरा बेसी परेशान नहि करू। अहाँ जाउ एहिसँ। हम नहि खबै तऽ कहाँ एकरा नहि घोटतै? तऽ कहाँ हमर बात बुझी? का कही तो कोनो चीज मंगले तऽ आनि के दऽ दै छियौ ई। ई हम बुझै छी रमोल वाली, अहाँके दुख हम बुझि रहल छी, लेकिन हे, एम्हर पहिले ताकू ने। नहि तऽ ये सैलरी छुटतै ने तऽ अहाँ लए नवका साड़ी लेब हम खरीद कऽ। ताबे चलू ओनाहिते। हँ, ई चैती दसैँ अखन मेला ठेलाके दिन है। मेला बीत जेतै तब नुआ लऽ कऽ कथी करब रे? मेलामे पहिरब ओढ़ब, सब देखतै सुनतै, तब हम लऽ कऽ की करब? नहि हमरा बजाउ, नहि हमरा बाजैके मन करे। बात बुझऽके कोशिश करू ने। अहाँ कैला नहि बुझऽके कोशिश करै छियै? आँय, किछु भऽ जायत तऽ हम फेर ककरा धऽ कऽ रहब? घरके धऽ कऽ रहब आ सम्पत्ति बचा कऽ लऽ जायब। रमौल वाली दीदी ना सबके कथी कहले रहलै, निमन निमन साड़ी किन लेबे लागी भर टोला के लोग सबके। अब किन लेली हम बड़ी निमन साड़ी ना। आइ साड़िए के बात करै छियै? अहाँ लग एकदम चांद तारा सब तोड़ि के लाबि देबै। अहाँ ओते फेकू ना, बुझली? आ चलू। हम फेकै छियै? ना, अहाँ न फेकै छी। अहाँ हमरा से बहुते प्रेम करै छी। नहीं, हम फेकै छी तऽ अहाँ अपने कहू तऽ, एते बढ़िया साड़ी जे किनलियै, एको बेरी हम पुछलियै कि कते में अहाँ देब? नहि देब, सीधा हम पैसा दऽ के किन लेलियै। वही से तऽ कहै छी, अहाँ हमरा से बहुते प्रेम करै छी। हम कुमार में एते सोमवारी कैले रहली ना तऽ भगवान सुन लेलकै, तब अहाँ लेखा घर वाला हमरा देलकै, बहुते प्रेम करे वाला। चलू। ये रमन वाली दीदी, जा माथ पकड़ के बैठल छियै। कथी कहै छ, कहा न। ई अहीं तऽ कहले छली भर टोला के साड़ी किने ला। हम तऽ किन लेलियै, ब्लाउज दऽ देली सिए ला, अहाँ नहि देलियै। आ ई कथी भेल से माथ पर हाथ धऽ के बैठल छी, नहि बजै छी? कथी कहियो कनिया, ओहि नुए लागी तऽ घरमे अट्ठा बजर गिर पड़लै। मर्दबा जोरे मारे झगड़ो भऽ गेल। छोड़ि दहक, नहि कीन देतै। ए, अहाँके भैया नुआ ना कीन देलक हँ? हमर घरवला तऽ हमरा 5000 के साड़ी कीन देलकै। साड़ी तऽ किनबे केली दीदी, हैया डिजाइन वाला ब्लाउज सिबेलियै। कथी ला हमरा सुनबै छ? जा न तो सब, जाय जा न सब टोला के कनिया बहुरिया मेला देख, हम नहि जेबै। सबके अगुआ बना के दीदी अहीं पछुआ गेलियै। अब जा न तो सब देखे, हम नहि जेबै। होती तऽ जाइ छी। 5000 के नुआ कीन देलको, कोई का देह जरबी छै हमरा। छिछियनी वाला के बज्जर कौशले तऽ केना कऽ कीन देती हमरा? सब जती आइ मेला देख, हम ही चैती दुर्गा जी के मेला नहीं देख सकली। हम बजर कसवा के चलते एकरा दम बजब ही नहीं हम। केहन लगी एहि साड़ी के? ई बड़ी बढ़िया लगी है ने। तऽ पेरबो के करतै? हम ही ने पेनबै। हाँ, बड़ी बढ़िया लगबै है ने। आगे कहानी सुनै छियो, एहि टोल के सब कोई एहने साड़ी किनने है। सब कोई पियर पियर लगा के जबै तब ने निमन लगबै। आ पबनी तिहार में ओहने पियर पियर पेन्हे पड़ी छै, बुझली? ए, मतलब बुझि गेली, सबके हीरोइनी बनबै है ने। हाँ, हीरोइनी बन के तो जैबे करबै, कैला कि रमौलो वाली दीदी रहतै। अच्छा अच्छा, अभी कनी चाय बना के दे। बना दै छी। पहले हम खैनी खा लै छी कनी। केना छै राजा? ए बिल्टुआ भैया। खैनी लगबै छै? दियो तोरा एक जोन। दहो ने। केना मेला एम की केमर होते जनाए। मेला तोरे सब ला है, हमरा सब ला थोड़े मेला है। है घिन्ना के ला बजी छ भैया, हमरे सब ला मेला है। मेला कोनो कीटल है हमरे लागे या तोरे लागे कि जाएब सब कोई देखब बढ़िया से। तो मेला तो ढुए वाला के होइ छै ने रो। आइयो रमल वाली खाना नहीं बनेलकै। काल्हि भोर में एक बेर खेलकै से अभी तक भोजन नहीं केलकै। आ ओ नहीं खेतै तऽ हमरो अन्नके दाना घोटायत। भुखले छै दुनू प्राणी। आठा बज्जर कऽ के घरमे देने छै। कथी लगी अट्ठा बजरी खसा देने? ई जन इज्जत वाला बीमारी जे मेला देखऽ लए जायब तऽ नया साड़ी चाही। एहि महीनामे हमरा तनख्वाह नहीं छूटलै। हाँ। टाइम है अभी। कहै छियै जे जै घरमे छै बढ़िआँ वएह पहिर कऽ चलि जायब मेला, तऽ नहि टोला पड़ोसाके सब जन जातिके हमही नोतले छी। हमही कहने छियै जे नया साड़ी पहिर कऽ जेबै मेला देखऽ, तऽ हम अपने बेरंग भऽ कऽ जायब। तऽ ओकरा समझेलियै जे बात बुझऽके कोशिश करू, लेकिन नहि कोनो बुझऽके कोशिश नहि कऽ रहल छै। हे भगवान, तऽ नहीं बुझी तऽ तोरा एक बेरी हमरा लाबऽ चाही ने, हम तोरा दी दियो। रे कै दिन दऽ देबही? एक दिन देबही, 2 दिन देबही? जब तक तोरा ला नहीं छो तब तक हम देबे। ये सब लाहे वाली है? हाँ। अति भैया अइले एक कप आरो चाय बना लेबे। ठीक है, हम बना दै छी। तो भैया तू ओहि सबके टेंशन नहीं ला बुझल। साड़ी हम किन के ले लिया, उहे वाला साड़ी दऽ दियो। फेर तोहर घरवाली? हम किन लेबे ने। नहीं एना नहीं होइ छै रे। चल चल कहलियै हमरा लए ना। हाँ। छोड़ि दे। रमोल वाली अन्न के एकटा दाना देने छै तऽ हम चाय पियब। छोड़ि दे, खैनियो तोही खो। जिंदगी हमर खराब है। ओकरा कहियो हम खुशी नहीं दऽ पेलियै। चैती दसै सनके दिन छै, ओकर एकटा फरमाइश हम पूरा नहीं कऽ सकै छियै। हम एहन भऽ गेलियै रह, एकटा साड़ी नहि ओकरा हम दऽ सकै छियै। ओ आदमी के समय ओहन होइ, एगो समय हमरो रहे कि नहीं रहे ने, तो कथी करबह? नहीं अइले ई महीना सैलरी, नहीं अइले दोसर महीना अयतै। अच्छा ठीक है, रमौल वाली भौजी के बात है ने, तो चल चलै छियै, समझा देबै हम, आ जे साड़ी से हम दऽ देबै आ दोसर हम किन लेब हम अपन। सलाई वाली है एम्हर आउ ने। हाँ कथी? कहलियै जाय पड़तै भैया घरे कनि। भैया घरे? हाँ। कोन बात हो गेलै? जाइ छियै, बौआ सबके निमन से रखबै। जाइ छियै तऽ जल्दी आयब, नहीं तऽ मठराम नहीं करऽ लागब ओहिया। हाँ जाइ छी तऽ सवेरे ही अबै। सवेरे अबै छी अहाँ, फेर धिया पुता काना लगत एहिठाम। दीदी सब नहीं आबे दैत रही ना, तऽ हम सवेरे अबै छी। जाइ छी। लेट नहीं करब से हम कहि दै छी। हाँ। आब बुझाइ छै ई सब साँझ पड़े नहि बिना एतै। भैया तू टेंशन नहीं ला ना, तो हम सब जइबे करै छी ने, हमर बात बुझबे करतै, तू बेसी टेंशन नहीं ला। जा सरलाई वाली खोज भरे ना गेलियै? अभी न जेबे, जाइ छी तनका रमौल वाली दीदी घरे। ए दीदियो नहीं गेलै? कथी कहियो कनिया, काल्हे से रमौल वाली दीदी वो अपना घरे 8 बजर गिरैले। 8 बजर कथी के लागी? ओइ साड़ी लागी, साड़ी न किन देलकी तेई लागी। तऽ जाइ छियै समझा उमझा देबै बुझला। तऽ चलू ना हमहूँ चलै छी। अहिए सब चीज कऽ लेब कि चलू ना? चलो भैया तू टेंशन नहीं ला। भैया तू टेंशन नहीं ला ना, हम छी ने, हम बात करै छी। चलो चलो ना हम बात करै छी। जा तू सब समझाब, हम बैसै छियै। दीदी, ये दीदी कैला मनहुआयल छियै ना? ये बोलू ना। कथी भेल अहाँके? कथी होतै? नहीं कथू भेलै, छोड़ हटाबो। कहबी तब ना हम सब बुझबै। देखै छी एते परेशान आ कहै छी कुछो न भेलै। तो सब हमर दुख हरि लेवा से कहियो, जकरा बुझऽ के चाही तकरा बीमारी पकड़ ले है। ये भौजी एना बजबे तऽ होतै, आब काम करबे करे, एहि महीना सैलरी नहि अयली है तऽ की करबै? अहाँ अपना घरवाली के कोनो उपाय कऽ के देलियै कि नहि देलियै? हमरा तऽ देबे कलकै दीदी, तऽ वही ला अहाँ एते पिता गेली। ओकरा हमरा ला कथू नहीं रही है, कहियो नहीं रही है, एक दिन के बात न है, सब दिन ओकरा रही घटले। हे एना न बोलू दीदी, बुझली? भैया कहै छै कि खानो उनो न बनबै छै आ काल्हे से ई घर में अट्ठा बजर गिरा के धैले। देखिन ओ साग जे धैली से ओने सुखले के सुखले रहि गेल। एना कोन काम करबै ई तऽ सब होतै करी है? दीदी? उ साड़ी हो से दही तऽ। हाँ दीदी, देखो यह हम अहाँ लागी लगी लू दीदी। कैला लू, जकरा दै के से देबे नहीं कैलक, आ तो सब देबे नुआ तऽ हमहूँ नुआ पेन के जाउ मेला ठेला। आइए दीदी, तऽ हम देली नुआ तऽ अहाँ न पेन सकै छी? हे ओना के थोड़ा ही लेते, लाओ साड़ी। भैया हाथ से देबी तब ने लेते। जा तो भैया, ओ भैया दो मर दे दह न तो ला ना तो अपना हाथ से दह ना। हे अगला महीना तोरा पैसा आयतौ तो हमरा दऽ दिया, आरो किछु हमर तो केला लेबा। ई एहसान तोरा हम केना चुकेबो राजा? हे भगवान, तोरा तऽ कहलियो हम तोरा पैसा अयतो तऽ हमरा दऽ दिहा। यहाँ पर बड़ निमन लागत, ई पहिर कऽ देखियौ ने। राजा से लऽ के हम फेर ओकरा दऽ देबै ने, ढौआ हेतै तऽ ओकरा हम ढौआ दऽ देबै ने। अहाँ नहि रुसल करू, अहाँ रुसै छी ने तऽ घरके लक्ष्मी रुसि जाइ छै, ताहिमे चैती तऽ से सबके समयमे नहि। पसन्द अइ? हाँ बड़ नीक है, 2 दिन से खैले नहीं छी। चलू सब गोरा मेला देखब आ मेले में खाएब। हमरो तो भूख लागल है, 2 दिन से नहीं खेले छी, कचरी मुरही खायब। ए भौजी जाओ ना, जल्दी रेडी हो ना, चलू ना, लेट हो है। चलो भैया चलो रे, कि तोरो अपन वाला कपड़ा दियो? नहीं रे,